अहाँके नाम की भेल? नमस्ते, हमर नाम सृजना भेलै। एहिमे साथ सब अइ सामना आस्था। हमसब एहिमे बनाबै खोजने छी और rotation of earth and revolution of earth. जेनाकि ई सन भेलै, देख सकै छी अहाँ। ई भेलै अर्थ, ई अर्थ भेलै, ई मून भेलै। अर्थ होइ जे अपने एक्सिसमे घूमी है। ई स्पीड होइ एकर 1000 मिलियन पर आवरके स्पीडसँ अपनमे घूम सकी। देख सकै छी, तेना अहाँ देख सकै छी। ई के हेल्प से अपना सबके डे एंड नाइट, दिन आ राति होइ है, से ओहिमे चेंजेस लबी है। अपना सबके अर्थ है से 23.4 डिग्री से टिल्टेड है, ओहिके वजह से डे एंड नाइट के मेंटेन करिए। जेनाकि अपना सब विंटर सीजनमे देख सकै छी कि दिन होइ से छोट होइ, राति होइ से बड़का होइ। ई के टिल्टेड के वजह से, रोटेशन के वजह से। आ एहिमे रिवोल्यूशन, जेनाकि अर्थ के ई घूमतै, सन घूमतै, रिवॉल्व करतै अर्थ के, तऽ सीजनमे चेंज हो जेतै। जब जे अर्थ दूरी पर जेतै, सन से दूरी पर जेतै अर्थ, तऽ एहिमे विंटर सीजन अतै, आ जब क्लोज रहतै अर्थ सन से, तब समर सीजन अतै। आ ई हम बनाबे खोजने छी, कैलाकि जेनाकि अभी तऽ अहाँके नहि था छलै, अहाँ अपन बाहरमे जायब, कोनो भी देशमे जायब, तऽ अहाँ अपन सब नेपालके छी, अपना सबके पूछि सकी कि ई अहाँके किया बनेने छी। पूछि सकी ने, तऽ अपना सबके ई चीज था होय की पड़लै। मैसेज देबऽ चाहब? जी, ई था होय पड़लै कि अपना सबके पृथ्वीमे, ब्रह्माण्डमे की हो रहल है, अपना सब केना ई दिन हो रहल है, केना राति हो रहल है, कि सीजनके गर्मी केना आ रहल है, ठंडा केना आ रहल है, स्प्रिंग सीजन केना आ रहल है। ई चीज था होय पड़लै, ताहिके लागि बनाबै। ग्लोबल वार्मिंग के सेहो मैसेज दै छी ई जे बनेने छियै से? एहिमे तऽ ई मे स्मोकिंग पॉल्यूशन वाला मे रही, एहिमे हम ओ चीज नहि छी बनेने। हँ, ठीक छै। तऽ की की प्रयोग केने छियै, की की सामग्री सबके प्रयोग केने छी बनाबऽ के लेल? बैटरी, स्विच, मोटर, वायर, ई सबके कनेक्ट कऽ कऽ तब बनेने छी। जेना ई बनाबऽ मे कते समय लगलै? किनकर सबके, जेना साथी सब अइ, की की बँटने छलियै बनाबऽ लेल, कतेक मेहनत लगलै? जेनाकि एहिमे हमरा समय लगलै 3 से 4 दिन तक लए। तऽ एहिमे हम ई बनाबैके काम हम कयने छी, हमर साथी लिखैके काम कयने है, आ इहो ओहिमे हेल्प कयने है बनाबैमे। आ जेनाकि हम ई एगो आरो बनेने छी प्रोजेक्ट, ओ आइके वर्किंग प्रोसेस है। जेनाकि अपना सबके कोनो ऑब्जेक्ट पर लाइट पड़लै, ओ रिफ्लेक्ट कऽ के अपना सबके आँखिमे जेतै। रिफ्लेक्ट कऽ के अपन आँखिमे जेतै तऽ इन्वर्ट, उल्टा बनै है। जेनाकि देख सकै छी अहाँ, ओ उल्टा बनि रहल है। तब अपना सबके आइ से ब्रेन तक लए ऑप्टिक नर्व, एगो होइ नर्व, ओ ऑप्टिक नर्व होइ जे कनेक्ट भेल रहै, ओहिके हेल्प से अपना सबके मैसेज पूरा ब्रेन लए कि मैसेज पूरा है कि आप तब से ओ ब्रेन लए कही कि अहाँके आइ लए जे हब अहाँ देख रहल छी इमेज इन्वर्टेड है, आइ का अहाँ सीधा सबसँ पहिल मैसेज ब्रेन लग जाइ छै से देखाबऽ हाँ, चाही। आँखि से ब्रेन लए जाइ छै, तऽ ओ के सीधा कऽ के देखाउ, तऽ एहि से सीधा होइ छै, ब्रेन ले प्रोसेस भऽ के सीधा होइ छै एकदम फास्ट मे। आ तब से ई ऑप्टिक नर्व के थ्रू देखती है कि सीधा भऽ के अपना सब देख सकै छी। अहाँके नाम की भेलै? एम डी आफ्ताब खान। ई प्लाज्मा कैनन बनेने छी, की होइ छै प्लाज्मा कैनन? ई जे प्लाज्मा, ई जे है ना ब्यूटेन गैस, ई ब्यूटेन गैस ने, ई जे पाइप अपन चेम्बर में जाए है ना, तऽ ई कनिका कंप्रेस्ड हो जाए है। ओहिके बाद ई जे ट्रिगर दबाबै छै ने, ततऽ एगो स्पार्क होइ है। ओ स्पार्क से ब्यूटेन गैस के जे इलेक्ट्रॉन है, ओ आयनाइज हो जाए है। आयनाइज होए के बाद एतऽ प्लाज्मा क्रिएट होइ है। ओ फ्लो होके चेम्बर में जाके ब्लास्ट हो है। ई बहुत जगह काम आ सके, मिलिट्री में भी काम आ सके, वेपन के यूज पर। की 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 मे काज लगै छै ई प्लाज्मा कैनन? हाँ, कंस्ट्रक्शन में काम लग सकैए। कि कोनो बड़का बड़का बिल्डिंग से तोड़े ला होए, ओहि सबमे काम लग सकैए तोड़े ला। ओहिके बाद जे मिलिट्री सब बुलेट वाला वेपन यूज करिए, ओहि जगह ई एनर्जी वाला वेपन बेस्ड यूज करतै, तऽ ओहिसँ रिसोर्सेज भी बचतै। की की प्रयोग केने छी बनबऽ मे? ई बनबऽ मे कथी सब प्रयोग केलिए? ब्यूटेन गैस है, ओहिके बाद एगो गैस टॉर्च है, एगो इग्नाइटर है, पाइप है आ एगो बोतल है, बस अतने है। अहाँके नाम की भेलै? हमर नाम राजा उल्ला भेलै। की बनेने छियै अहाँ सब? हम बनेने छी carbon purification mechanism with electrical energy production. एहिमे की होइ कि कार्बनके प्यूरिफाई करी है आ की होइ कि इलेक्ट्रिकल एनर्जी प्रोडक्शनके मैकेनिज्म बनेने। अखन कार्बन उत्सर्जन बढ़ि रहल समयमे ई कतेक मदद करतै? जेना अखनीके मेन मेन समस्या इहे है कि अपना सुनके जेना कि फैक्ट्री सुनने गैस, गाड़ी सुनने गैस की होइ है कि जेना carbon dioxide, sulphur dioxide, nitrogen dioxide, ई सब की होइ है कि बहुते समस्या कोज करी। जेनाकि ओ सब लाइटर गैस होइ है तऽ कभी कभी हवा में ऊपरी उड़ि जाइ है आ की करी ओजोन लेयर के लेयर मोट बनबै है, ठीक है? ओजोन लेयर के मोट लेयर बनबै है तऽ की होइ है कि पहिले ओजोन लेयर के हीट एनर्जी, हीट रेडिएशन अबै छलै तऽ 20% एब्जॉर्ब होइ छलै, बाकी रिफ्लेक्ट होइ छलै। लेकिन अखनी की भऽ गेल है कि 20% से ज़्यादा एब्जॉर्ब होइ है आ बहुते कम रिफ्लेक्ट होइ है। तऽ ओहिके कारणसँ की होइ है कि ग्लोबल वार्मिंग कॉज होइ है, ठीक है? जेनाकि ग्लोबल वार्मिंग कॉज भेलाके कारणसँ 2024मे अखनीके सर्वे अकॉर्डिंग की भेलै कि अपना सुनके जे वर्ल्ड वाइडली के जे अथी है ने माउंटेन सब, माउंटेन सबमे की भेलै 800 metric ton, 800 million metric ton iceberg सब की भेलै मेल्ट भऽ गेलै। तऽ ई एगो मतलब बहुत तरहके समस्या है, ठीक है? अपन अपन देश नेपाल, ठीक है, पहिले ई ई कार्बन प्यूरिफिकेशन मैकेनिज्म प्रोसेसमे ई होइ है कि जते भी फैक्ट्री सुनने के गैस सब होइ है, उ सबके की करे है कि फैक्ट्रीमे से लै है आ की करे है कि पानी से रिएक्ट करा दे। आ की होइ, पानी से रिएक्ट करेला के बाद डिफरेंट गैस सब ने डिफरेंट केमिकल सब बनबे आ डिफरेंट केमिकल की करे है कि डिफरेंट प्रोसेस, हीटिंग प्रोसेस या डिफरेंट डिफरेंट प्रोसेस लैब में ओकरा सेपरेट करे आ सेपरेट केला के बाद ने उ जे केमिकल होइ है तकरा अपना सब इंडस्ट्रियो में यूज कर सकै छियै या अपना सब मार्केटो में अच्छा, ई तऽ डिस्ट्रीब्यूट। भऽ गेलै कथी कथी के यूज हेतै। ग्लोबल वार्मिंग के बात के लिए, क्लाइमेट चेंज के बात छै, संगे ई ओजोन लेयर जे खराब भऽ रहल छै धीरे धीरे, तऽ एहि सबके बचबऽ मे ई काज करतै। की की प्रयोग भेलै ई बनबऽ मे अहाँके? जेनाकि हमसब एगो सिंपल मैकेनिज्म यूज कयने छी। एहिमे की कयने छियै कि एगो एगो क्लोज चैम्बर बनेने छी। क्लोज चैम्बरमे की रहतै कि जेना एगो इंडस्ट्रियले जिका रहतै, इंडस्ट्रियले मॉडल, इंडस्ट्रियलो मॉडलमे एगो चिमनी होइ है जेकि जते गैस होइ इंडस्ट्रियल गैसके ओ सबके घीच कऽ आ बाहर फेंकी। तेनाहिते ओहने सेम मैकेनिज्म एहिमे है। तऽ एहिमे हमसब सीपीयू के फैन यूज कयने छी। सीपीयू के फैन की करतै कि एहिसँ हमसब जे स्मोकके जनरेट करबै से स्मोकके निकालतै आ एहिमे ई चैम्बर ने पढ़ेतै। ई चैम्बरके निचका लेयर ने रुई आ पानी है। रुई पानी की करे है कि जेना कार्बन डाइऑक्साइड से रिएक्ट करके कार्बनिक एसिड, नाइट्रोजन डाइऑक्साइड से रिएक्ट करके नाइट्रिक एसिड आ सल्फर डाइऑक्साइड से सल्फ्यूरिक एसिड बनबे, ठीक है? तो वो एसिड एसिड सुन के बनल है तो मिक्सर है का। तऽ अपना सब केमिस्ट्री के रूल लगा कऽ डिफरेंट डिफरेंट प्रोसेस यूज कऽ कऽ ओ केमिकल के यूज यूज कर सकै छी डिफरेंट डिफरेंट ठाँवमे, ठीक है? ओ की होइ है कि अपना सबके इन्वायरमेंटमे जे प्रदूषित हवा पानी है ने ओ के रोक सकी है, ठीक है? आ की होइ है कि ओ जे प्रदूषित हवा पानी है ताहिके अपना सब डिफरेंट डिफरेंट प्रोडक्ट बना कऽ डिफरेंट डिफरेंट ठाँवमे सप्लाइयो कर सकै छियै आ फायदो उठाबऽ सकै छियै, से कहऽ चाहै छी। ताहिके बाद अपन भेल ई हमसब बनेने छी ई हाइड्रो पावर, ठीक है? हाइड्रो पावर ने अखनी वर्किंग मॉडल है, ई सब वर्किंग मॉडल है, लेकिन अखनी नहीं यूज करब, मतलब नहीं ऑपरेट करब, कैलाकि धुआं ज़्यादा भऽ जाइ है। हाइड्रो पावर के पानी ज़्यादा होइ ताहिमे प्रेशर ज़्यादा होइ तऽ पानी छिटका मारऽ लगे। तऽ ताहि दुआरे हमसब सरके देखेलियै आ ई मॉडल लेकिन वर्किंग है। जेनाकि सपोज एहि हम बैटरी लगेने छी, ठीक है? तऽ बैटरी की कर मतलब मोटर की करतै कि मोटर चलै है तऽ ई की करतै, एहि लए पानी भरायल रहतै तऽ पानीके ले लऽ कऽ हाई प्रेशर ने पंखा मारतै। पंखा की करतै कि प्रेशरके कारण से रोटेट होतै। रोटेट भेलाके कारण इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होतै, ठीक है? इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस होतै तऽ ई इलेक्ट्रिसिटी एगो डोनेट करै है कि केना कऽ हाइड्रो पावर वर्क करै, हाइड्रो पावरके मैकेनिज्म कथी है से समझाबैमे मदद करै, ठीक है? तऽ ई मैकेनिज्म हमसब बनेलियै कि जते भी कोइ आदमी आबै जकरा हाइड्रो पावरके बारेमे नॉलेजो नहि रहै से हाइड्रो पावर केना कऽ वर्क करै है से चीज बुझि जाय, ठीक है? ताहिके लागि हमसब ई बनेलियै। ताहिके बाद अहाँ कहबै कि अहाँके क्वेश्चन आयत कि हमसब ई कैला बनेलियै, ई तऽ महगा पड़ि सकैए। लेकिन हम हाइड्रो पावरके स्मॉल अमाउंटमे बनेबै, स्मॉल साइजमे बनेबै या स्मॉल अमाउंटमे बनेबै तऽ ओ की हेतै कि कॉस्टली नहि पड़तै, ठीक है? कम कॉस्ट पड़तै। नेपालमे 6000 से ज़्यादा रिवर सब है, ठीक है, नदी सब है। यदि हम छोटको नदीमे छोटको ठाउँमे यदि ठाउँ यूटिलाइज कऽ कऽ हम बनेबै तऽ हम 120 140 मेगावाटके इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस कऽ सकै छी, जेकि इंडस्ट्रियल लेवलके लागि एगो एवोल्यूशनरी चेंज होतै, ठीक है? अपना सुनके जे इलेक्ट्रिकल समस्या है तऽ समस्याके दूर हो सकी। जेनाकि सपोज डिफरेंट निर्यात कऽ सकै छी दोसर देश। डिफरेंट डिफरेंट कंपनी सब, जेना फॉरेन कंपनी सब नेपालमे अभी ओकरा चौबीसों घंटा इलेक्ट्रिसिटी चाहैत रही, लेकिन ओकरा एको घंटा इलेक्ट्रिसिटी नहि मिले तऽ ओकरा इंडस्ट्रियल प्रोडक्शन रुक सके। तऽ की होइ कि ओ इंडस्ट्री सब की करे कि एहिसँ माइग्रेट कऽ दोसर कंट्रीमे जाइ कि सुविधा मिले। आ यदि अपना सब अपन जियोग्राफिकल रीजनमे अपना सब ई यूटिलाइज कऽ देबै तऽ की होतै, जियोग्राफिकल रीजनो यूटिलाइज होतै आ अपना सुनके जे ई जे इंडस्ट्रियल लेवल है सेहो होतै आ डेवलपमेंटो बढ़तै आ अपना सुनके जे इकोनॉमिक कंडीशन है सेहो होतै। ताहिके बाद ई भऽ गेलै वाइंड मिल, ठीक है। वाइंड मिल में एगो मैकेनिज्म एना है कि वाइंड मिल कॉस्टली पड़े है, ठीक है, ज़्यादा कॉस्टली पड़े है, लेकिन वाइंड मिल के एगो दोसर मैकेनिज्म लिथियम आयन बैटरी mechanism है जे जापान से बनल है। तऽ ओहिमे की होइ है कि छोटका अमाउंटमे वाइंड मिल बनबऽ सके इंडस्ट्रियल लेवलके लागि। तऽ वाइंड मिलमे की होइ है कि एक बाजी जब पंखा रोटेट करतै तऽ ओकर भीतरीके टर्बाइन है से 50 बाजी रोटेट करतै, ठीक है। आ ओ की करतै कि 80 से 90 मेगावाटके इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करतै, जेकि फेरो अपना रिवोल्यूशनरी चेंज होएगा। आ ओ की होइ कि इंडस्ट्रियल लेवल जेना अपना सुनके 12 बीघा से लग अइए तकके इंडस्ट्री बना देबै तऽ पूरामे यूज हो सकै है, ओहो दिन भर दिन राति यूज करबै तब तऽ। लेकिन वाइंड मिल मतलब सॉरी, हाइड्रो पावर तऽ टाइम टू टाइम मात्र यूज होतै, लेकिन वाइंड मिल अपना सुनके भर साल यूज हो सके। कैला भर साल यूज हो सके? कैला अपना सुनके देश पहाड़ से घेरल है, ओहि हवा चलते रहे, हवा। तऽ हवा के कमी नहीं है, तऽ साल भर में हवा चलते रहे ईयरली, एनुअली। तऽ की होते कि ई वाइंड मिल है से एनुअली काम करते, ठीक है, पूरा ईयरली काम करते। आ ई की होते, ई प्रोडक्शन करते आ प्रोडक्शन से अपना सुनके एहिके सप्लाई मिलते। ताहिके बाद अहाँके मेन रीजन अइले कि हमसब ई बनेलियै तऽ ओकर इफेक्ट सब कथी, अपना सुनमे कथी कथी इफेक्ट अबै। तऽ पहिले हम शुरुआत करब कि एनिमल, जनावर सबमे कथी इफेक्ट पड़ै, ठीक है। जेना जनावर सब भेलै तऽ जनावर सबमे छोटे छोटे जनावर सब होइ है तऽ एसिड रेन, जेनाकि ओ तऽ गैस सब होइ तऽ हल्का होइ है, तऽ गैस उड़ि कऽ जाइ है। अपना सब कभी पानी पड़ी तऽ शुद्ध पानी पड़ी, लेकिन पानी पड़ला शुरूमे पानी पड़ी है तऽ एसिड सुन सब लथरायल पानी पड़ी, ओहिमे डिफरेंट डिफरेंट एसिड सब रही। कैला कि अपना सुन जे फैक्ट्रियल गैस सुन रिलीज करै छियै, सीएफसी गैस सब जे गाड़ी सब रिलीज करी, ताहि कारणसँ बहुते प्रदूषित होइ आ प्रदूषित पूरा ऊपरीमे जाम लगे, कतहु जायवला सिस्टम तऽ नहि है, अर्थमे अर्थेमे ट्रैप न होतै। तऽ की भेलै कि ओ जे पानी पड़ै है तऽ पानी सब मिक्स भऽ जाइ है ओ सब, आ मिक्स भेलाके बाद जमीन पर गिरी, आ जमीन पर गिरी तऽ जमीनके अनफर्टाइल बना दी, मतलब उपजाऊके लागि जे रही ने तकरा अनउपजाऊ बना दी, जाहिमे उपजाऊ नहि हो सके, ठीक है, उपजाऊके क्षमता खत्म कऽ दी, ठीक है। तऽ एहिके मतलब ई भेलै कि अपना सुनके जे एसिड रेन है से उपजाऊके क्षमता हटाबै है, ठीक है। अपना सुनके जे ऑर्गेनिक छोटका छोटका जे जीव जन्तु सब है ओकरो सुनके खत्म करी है, आ ओकरा सुनके अस्तित्व खत्म भऽ जेतै तऽ इकोसिस्टम, अपना सुनके जे इकोसिस्टम है ने जे बैलेंस करऽ लागि है, तऽ इकोसिस्टम बदल सके आ इकोसिस्टम डैमेज हो सके। ताहि कारणसँ अपना सुनके इन्वायरमेंट बहुते चेंज आबि सके। जेना अहाँके टीममे के के सब छलथि हँ, कतेक परिश्रम पड़लै अहाँ सबके ई निर्माण करऽमे, अन्तमे से कहि दिअ। हमरा सुनके एना है कि हमसब ट्राई कयने छलियै कि हमसब एगो कंप्यूटरके मतलब कंप्यूटर मैकेनिज्म कोडिंग सिस्टम बनेबै, लेकिन हमसब बायोलॉजीके स्टूडेंट, हमरा सुनके कोडिंग नहि अबै छै। ताहिके कारणसँ हमसब की केलियै कि ट्राई करलियै लेकिन नहि भेलै। ओहिके कारणसँ हमसब ई नॉर्मल एगो एगो इन्फॉर्मेशन दिएके तरीकासँ एगो प्रोजेक्ट बनेलियै, इन्फॉर्मेशन दिएके तरीकासँ प्रोजेक्ट बनेलियै कि कोनो एवोल्यूशनरी चेंज आबै। के के सब छलथि हँ टीममे? टीममे हमसब तीन कोइ मात्रे छलियै। हम छी राजा, अशोक आ गोविन्द। तीनू गोटे बटने छलियै काज? हँ, गोविन्द गोविन्द हम तीनू साथेमे काम करलियै आ साथेमे बनेलियै। तऽ हमरा सुनके ई सब जेना अखनी पढ़ाइयो लिखाइ चलै छलै तऽ पढ़ाइ लिखाइ तऽ नहि रुकै हइ, जेना आइयो पढ़ाइ लिखाइ आइयो आइयो चललै पढ़ाइ। तऽ ई एना होइ छलै कि हमसब पढ़बो करै छलियै, रातिमे जेना 2 बजे 3 बजे उठि कऽ भोरमे कामो करै छलियै कि पढ़ाइ लिखाइमे डिस्टर्बेंस नहि आबै आ कामो भऽ जाय आ कोनो समस्यो नहि आबै। आ जते चीज होइ से पार्टिसिपेट करनाइ नीमन बात हइ, कैला पार्टिसिपेट केला तऽ विद्यार्थीके अपन क्षमता skill अपन क्षमता विकास। कथी हइ से क्षमता पता चलै हइ। ताहि दुआरे हम पार्टिसिपेट कयली। जेना इसकुलोमे छलियै तऽ स्पीच उस्पीच एना ओना सब चीजमे पार्टिसिपेट करै छलियै, अपन ऊर्जा देखबै छलियै कि हमरा कते अबै हइ आ कते हम करऽ सकै छी, या हम कम्पीटिशनमे देखबै तऽ हमरा कते क्षमता हइ।